कही कि सौभाग्य आ दुर्भाग्य में कथी फर्क है? ए लड़की हमरा ए जो न बोलो सटले जाए फेंकना आ ना। हां मैडम, हां एकदम याद आबि गेलै। ए उमर के तू 70 70 आबी तो सुनू ना मैडम, अहाँ के घर में आज ला देल हे अहाँ के दुर्भाग्य आ ओइ में आ धरै के मर गेली हे हमरा दुर्भाग्य। ओ मारू दो मार दो मार दो मार दो। तू हमरा झंडा के मारबे? आई तोरा से के सौभाग्य हो। ए तू बैठ तू बैठ तू बैठ। मैडम मर जेतै त के पता तोर बाऊ पर है तोरा अपने लड़के तू तू ए चुप ले। ए कोई नहीं बोलते और हमरो सवाल करबे। हम तो पहले तू कथी छै से? आई प्रधानमंत्री के बेटी छै, तोरा से सवाल नहीं करबो। बकलेल भी कई गो परीक्षा में लिख दी हम प्रधानमंत्री के बेटी जी पास कर देबे। चुप छरा चुप बकचोदी से करे लगी है तू। सब विद्यार्थी छै कि हमर बाप छै? नहीं गो हम तो धिया पुता। ए ए कोई नहीं बोलते। कही तू ई कही कि 15 गो फल के नाम तू कही। 15 गो फल, 15 गो फल फूल के नाम कैसे कैसे? मैडम तीन दो तो नाम जानी थे। तू चुप तू चुप कही के कही। मैडम याद कइले छलियै रात में पहले भी खाइ देले। अरे आगे तू कैला भी सब गए तोर बाप के ठेला में सब फल फूल बेचत रहै छै से हमर बाप के नाम नहीं ले। ए कोई के कहि ए बेटा ए कही 15 गो फल फूल के नाम कह। 15 गो? मैडम अहाँ त तीनों गो सिखलियै। तू 15 गो कही ना। अपना मन जताई ना आलू भात तो भी थप आलू रे दार फल छियै बाप तक नहीं आइ। ए तू सब बर्बाद छे। हम अखनी चल जब पितलर ना ना डर लगे छी। कह लगे लगे छी कह एगो श्याम जिया मैडम श्याम ना श्याम कह एगो अनार। बाबा इतना याद तले तू रे। ए हम याद नहीं करी छी। पहले में तो तोल भी है। कह एगो क्यों के संतोला। हां आरो तीनटा भेलै। हां और कहतै कहतै हमर विद्यार्थी नहीं हां कहतै। कहतै की चल सबसे कहो कहि कहि बात बात और कहि कहि तीन गो कहि देली ना मैडम। तीन गो कहि देली तो औरत है ना। ए तोरा संसन नहीं हो हमर विद्यार्थी हो। हां देखी हां त अभी तीन तो भेलुआ देखी ना अभी 12 तो जाए ना। तू चुप कह देबे। बाबा भैया जी तेला तू 12 को तो आ चुप बाबा जी आई पे नहीं जो। चुप चुप बाबा नहीं तुम कहि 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 तू चुप आ मैडम। हां एक दर्जन केला। अही सड़क भस्कर आ दे मैडम। आगे तोरा ये सब दियो। तू बैठ तू बैठ। 1 2 3 तोरा तीनू से तेज छी है। आगे तेज छे। चुप चुप बेला तोरा से कुछ पूछा के आओ। मैं मैंने सब पूछलिए। हां आई छोड़ी एको बार नंबर दे संतोषी महारानी के बर्थ के नहीं छे। हां तोरा कथी होयो? आई तोरा कथी है? तू तू कही ना तू सब का यार कुछ पूछा के आओ। लो हथ करवा सुनना दो मैडम को दो एगो प्रश्न पूछे छे न गाओ। आई पूछ ना पूछी ना आबे कइलियो ना। गो इंग्लिश में I am going के मतलब मैथिली में कथी है छे गाओ? कथी के? I am going. I am going. हां मैथिली में कहना गाओ। हम जाय छी। गो है हमरा पहले कहि लेना तब जाहे गाओ। गो I am going के कथी है से कहि ले गाओ। हम जाय छी। पहले पहले तब जाय। सुन ना कहै छियो। तो कहना गाओ I am going के इंग्लिश के मैथिली कथी है गाओ? I am going ना एकर मैथिली में। हां हम जाय छी। हमरा कहि के आके 50 रुपया आवती तो महीना तो हमरा सब 60 रुपया लालू लेकिन आता ही मैडम। मैडम को हमरा नहीं कहबे त हम परीक्षा में कथी लिखबै? I am going के मैथिली। I am going के मैथिली। हम फेर एहि बेर परीक्षा में फेल भ जेबै गाओ कहि देना। केना फेल होबे? हम जाय छी। हमरा कहि देना गाओ कहि देना। रुक तू सब त गधा छै गधा रे गधा हमरा कहि दियो ना मैडम। आप पूछलिया हम सब तय देलिया। हाँ। आ ये गो दवाल बड़ी दिन से थलिया वो तोरा ते बाबू तले लाई दी दवाल के दवा मार दे ते पुतिया तू बाजी छै कि हमर मुंह में थूक फेंके छै ना। अब आ दे बुदू लती वो सवाल के जवाब दो के तब दाओ। हाँ मैडम नहीं तो थोड़ा नहीं आप राव I am going के मैथिली में ना। हाँ हम जाई नहीं जाए जब तबे कहबै ले तबे हमें हिलाने देब हमरा। मैडम हम देखिए बा आई तो आई पास आके देने आओ। काहे तू तब कहे हाथ जोड़ हमरा कहू कहू हमरा ना दबै। I am going के मछली की होते हमरा जवाब दियो। हम जाई छी ओए ओए हम जाई छी ना जाई तू। मैडम एते चिता देली हमरा सबको आई हमरा बुझाय अब तोरा सबसे बिना हमरा लाजे भाग रहा भाग भाग ले भाग ना भाग ना मैडम बेहोश मैडम बेहोश। लाबा बुझाया मैडम के बेहोश भ गेलै मिलदी ला देले ती रो भाग ना साला फसबे गो फसबी भाग ना भाग। नमस्कार। यदि ई वीडियो अहाँ सबके नीमन लागल है तो एक बेर जरूर लाइक शेयर सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब।